छै मुड़ी कोतरा गज पिया था नहीं लगे छै हर संग रहे छै गाजा पियत केकरा संग रहे छै नहीं लगे छै कतऽ छै नहीं छै बदर खसुआई दियो को छोड़ देलक। या अहाँ के लाज नै या गर्मी में की कर रहल छी अहाँ? बकलेली ने तखन जे घूर तापै छियै। घूर तापै छी कनियो समझ नै अहाँ। ए पकड़ में लोहा के लोहा काटे छै बुझली की त हीरो के हीरे काटे छै गर्मियों के गर्मीए काटते ना। पागल छी अहाँ के दिमाग ने गजपिया कहू त के बेटी भए गेल सोचै छी कमा के कमा के पालबै एकरा। ए कमा के गर्मी में कदा जेबै हम कमबै ल। उठू चलू निकलू त उठू त चलू। केन बकलोल छै एते गर्मी के आब गर्मीए काटते त घूरे तापे पड़ते तै खातिर लोग कह घोसिया देलु घूर में त फेर कथि ल दिया के देखल न या अहाँ के गर्मी में घूर तापै छी। हमरा आंख में सामने लग के दिया पागल छी। हां पागल छी पागल एते दिमाग लगेबे करती हम। हां उहे पागल जो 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 हमरा अरमान नहीं कर बोलू हमरा। ये उठो न चलू नहीं एकरा नाम लिखेबा नहीं स्कूल में। नाम लिखाबे दुपहरिया में के नाम लिखे छै? त दुपहरिया में दुपहरिया लागे छै बड़का भोरे 8 9 बजले या। ए भोरे के लिए त ठेक गेला। हां त देख न ना तू ठीके कहै छी बुझली की बोले हमर दिमाग घुसै गेलै न त हमरा क्रीनो घुस करे लागे छै बुझली। चाय ताय बना ली। हां चाय बना ली। नहीं नहीं बनेली चाय। चल चाय बना चाय पीबे तब जेबे कतौ। गज पिया हम तोरा चाय बना के पियबो जाय छी हम दिया पुता के नाम नहीं लिखेबो पढ़ेबे लिखेबे नहीं। चाय पियल देबी तब ने गजा नहीं पीबो खाली कथी ला से गजा छोड़ दे ना तब तोरा खाय ला पियला सब चीज करे ला दै छी। बोलो जाई तू गज पिया भंग पिया भा का दिया पुता के अथी बिगाड़े छी जो हम गजा छोड़ देबो। हां छोड़बी गजा कि ना छोड़बी? एना हम गजा पकड़ने छी से गजा पिए लगे छली ने भोरे भोरे सुत उठ के का के कहल के हमरा के लागल के हमरा कहल के पिंटुआ के my Pintu को मैं तोरा के और कुछ। हां बोलते गजा पिए देखलियो पकड़ ले और किसे कहल के और कुछ कहल के तोरा की कहब तोरा लाजे ने सुने लाजा छी तू तो कोई नरा किसी ने कोई दिन डेरा कहि नहीं देल और एहन गप नहीं कोनो कहल के। चल हमरा त रोजा लगे छै तोरा घूर चल चल रे टाइप आबै छम की। ए चल चल घर चल जल्दी पैसा लागले बच्चा के एडमिशन कराउ चल रोज से पैसा लाग चलो ना ये कथि करत रहे छ तुम्हार और तुम मनुष्य जगह करबे न करै छै कखनो। लियो ओकरा छोड़ि के लियो त कनी दे। बाप रे बाप एना ढोरे छै यार। हां त ई दे दे ढेंग लाम नडी कता कुनो से उठा के कते मार देलिए हम ओकरा। ये धोइ देबो बाद में लियो छोड़ी के ना ढोरे छोड़ दाब जला मगर दाब जला जो दे केकरा लोग कान न पंखा पे दे पंखा दे दाब दे आबी जो ना या हम जाय चाय बना देब लियो हम दे आबी जो हम नहीं राख सको जो दे आबी। केहन छियै ये केहन छै देखे ने जाबे सुंदर कपड़ा भेटतो कलंक भए गेलियै अहाँ। बाप के नाम पर कलंक? हमर नाम बाप छै। एक बकने छी आ बैठबै कि नहीं झाड़ एकरा झाड़ ना होला बकले नहीं सब के जाय झाड़ कोई ना आचरा जा लाज नहीं है अहाँ अपन अहाँ के कपड़ा भेल प्यारा है हमर नहीं छै कपड़ा प्यारा है। किन्ना जी के पैसा दे के अहाँ नहीं किन हमर बाबू किन देलक सब तोर बाबूए करै छौ तब दुई हफ्ता जनमाना चौमी का वो बाबूए के नाम लगा लियो। ये सब राखू चाय बना के बाबू छी लिया जल्दी आ लिया। हैं एकरा लाभ ली आइ ल लाइव देना चल गले गज पिया के लाइव दे चेस्टर मार। हां सुन ना कहियो ना बताइए ना चाय में कनी चीनी कम जे बुझली जो या कहला ते कुछ बोले छियै। अरे सुन ना कनी का छी या ना बर्तन निक लगा दिए चाय में बुझली ना तो बर्तन और दोसर बात कहती त नहीं तो चाय में बर्तन लगा दे छियै अथी कर दे छै। अरे सुन ना सुन या हमने सुना हमरे और कहा अब ना दिया ना लास्ट के छो कथि कथि कहू गुलाब ने चढ़ा दे गैस पे चढ़ा दे चल सुन तो बुझली ना गैस के भोरे ने छियै गैस गैस पे चढ़ा दे गैस सट गेला सट गेला करै छै गैस सटा दम जा पैसा देबे ने करै छै गैस भरबे ला हम ही ओकरा बंद करिए खोले चाहे खुले छोड़ दे देबे शर्तो न खुले को छोड़ देबे गैस पागल छियै अहीं जगह चल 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 जल्दी लागिया ऐसे नहीं है अपना कप में ला लिया शीशा वाला कप में यार चाय बाटी में ना। जहिया से कनिया हमर हमर नाम के मेहंदी सजल के हाथ में रुसि जाय छै कखनो बाते बात में चाय पिए दे कनिया हमरा शीशा के कप में दिन बीत जाय हमर गपे गप में। लिया चाय लिया एते जल्दी बना लिया तब कथि चाय बना के रखने एगो बात बादे शीशा के हम स्टील में लाके लिया शीशा के लाज ना किन कान नै छै फोड़ देल के छौरी। छौड़ी छौड़ी फोड़ दे अपना फोड़ दे छौड़ी के नाम लगबै छी। हम धिया पुता छै फोड़ देबै यार छौड़ी खेलै छल अहाँ नहि लऽ जाइ छी खेलै तऽ फोड़ते ने लिअ। धिया पुता दे दे छी तू हरदम रुक झरकस देखने छी हम। हां ले ने त केना के लेबै तेना के लिअ। देखी देखी चाय में एकरो चीनी देना चाय पत्ती देना छै एकरो दी। ये ई त कॉफी बना के देलु अहाँ के चाय पत्ती देब अहाँ कतऽ से कॉफी चाय। हां त नहीं पीबो ले दोसर ला नहीं पीबो अहाँ के नौकर छी हम दोसर बना के देब जाउ बना के पियब देसी। तोरा कहनो लिए चाय बनबे ला कि कॉफी बनबे ला कहनो लिया? चाय बनैती कतऽ से ओहिमे चाय पत्ती खतम त चाय केना बनैती दै ला कॉफी दे देली दूध में ना रहली चाय पत्ती नहीं रहा नहीं चीनी कॉफी डाल के लेके एली हां। अब का कोनो करबो करे तू कने पी the हमरे पियबी अहाँ पीबो कॉफी के ना जब हम को पीना छै तू कने पी त हम पीबो। नहीं पीबै त नहीं पीऊ फेंक दियो बुझले। बेसी भाषण नहीं करू गजरी भंगेरी के भाषण नहीं सुनै छियै। त ककर सुनबी मिठाई वाला के? मिठाई वाला के भाषण क्या सुनबै से? त गजरी भंगेरी हम जे त हमरे गप न सुनबी तू कथि ला सुनब अहाँ के बकले लाग छै न लाग गप न जो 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 बाबी गप सुन ले जो जो लाग नहीं पीबै यार झलकाइए देब चाय बनबल कथि ला कहलियै त चाय कहलियै बनल त कॉफी बनबल कहलियै कॉफी चाय पत्ती आनने छलियै। हां हे भगवान त जाओ नहीं पीबै त नहीं पीऊ जाओ ओते मतलब नहीं राखै छै हम सब। जो जो सुनू ना ये अना सुनू ना अना सुनू जल्दी कथि कहै छियै? कॉफी बनल छै मां। हां कोनो खराबी नहीं छै नहीं कोनो खराबी एकदम फायदा करत अहाँ के। कनी आप पी लेन त पियब ले बारे बात तब ठीक है हमरा शंका रे। केहन शंका वाला छै ये अहाँ के हमरा शंका है यार। शंका कथी के मतलब नाम के हमरा रुस गेल छै नहीं पीते हम पी लेबै त तका नाम पिया लू पहिला त गलती सुन लै छियै। अहाँ केहन सोचै छी ने मन में से हम जानै छी अहाँ के। देखियौ छौड़ी कानै छै देखियौ देखियौ दलान में छौड़ी कानै छै कानै छै ने त रामू ओकरा